हमहूँ जाइ छी आब छठि करऽ ला। गाइज, तोरा धोती नहि लगाबऽ अबै हौ? तऽ अपने केना नहि लगा लै छी? कनि धोतीके ओहि नीचा करता। आ तकरा बाद जे छै जे सिन्दूर के जे छै जे अथी लऽ ले टीपा सिन्दूर। हँ, आ देखो गाइस, छठ के सामान सब बने है। लव साथी कोसिया। देखियौ, छठि के गीत के शूटिंग के लेल, कॉमेडी के शूटिंग के लेल हम सब ठकुआ बना रहल छी। भुसुआ बनि गेल है, ठकुआ है। आ एक खजूरी बन, खजूरी बन वाला। खजूरी चढ़ा नहीं, खजूरिया। खजूरिया, सॉरी, खजूरिया। खजूरिया। सेहो बन वाला है। तऽ आब ई बना उना के तब हमसब तैयार होके शूटिंग करबै। गाइज, हमसब, हमरा सबके सपोर्ट करू। भगवान से प्रार्थना करू रना मैया से कि हमसब हरेक साल ई कऽ सकी, एते हमरा सबके क्षमता दी। गाय, हम देख रहल छी के काम करे छै, के बतिया रहल छी गाय। देखियो, झूठे के तखन तऽ हम अकेले करै छली, ठोकै छली, आ ई अखन आइते ही सतबरती बोले, बेसी सतबरती है ई, हतरी है। देखियो गाय, हम दूटा ठकुआ ठोकलियै आ ओ मुंह तकै छी। देखियो गाय। हम सब नहि एलै जे साल। कहै छै, हे छठी मैया, देखो केना के हमसब तोहर अर्घ अथी कऽ रहल छियौ, तेहने से हमरा सबके सबके देख दो। देख दो हम। ओसे मेहनत कर कर पूरा छठि के काम कऽ रहल छी हमसब। कहै छलै कथी ई सब जेना पबनी लक्षिया छै, जेना एक बेर पहिले पहिले करै छलै पबनिए, मतलब पबनिए करै छै। तऽ पबनिए करै छै की? हँ, तऽ जेना इहे रे कुछ तऽ चैतेमे जे पबनी, छैठो के नाम पर छै। एहिमे दुहाई रे, दुहाई रे, आउ ना। हाँ। कुटिया बनेलियै आंटी हम अपन। नमस्ते। नमस्ते आंटी। नमस्ते। ए, अंगना मे तू केना उसबै छी? बरंडा पर। आ तकरा बाद जे छै जे सिन्दूर के जे छै जे अथी लऽ ले टीपा सिन्दूर। हँ, आ धतिया लेबै और ई और लेबै। नहि, एकटा के बाद धोती पसरल छै, ओहि लऽ कऽ। छोटा छोटा ढकनी सब हम लेबै। हेलो। अच्छा लगा। देखिए, ये धोती लगो पकड़ा तो हो। टुल्लू के बराबर करके। तोरा धोती नहि लगाबऽ अबै हौ? तऽ अपने केना नहि लगा लै छी? कनि धोतीके ओहि नीचा करता। यो त झपाइए हाल्छ, त्यसको सानो धोती थियो त। हेलो। दुर्गा। छठि करऽ लागि। हे, हमहूँ जाइ छी आब छठि करऽ ला। गाइज, केहन लगी जे हम कहू, कमेंट करू। स्वस्थ, बीमार छी लेकिन स्वस्थ लगै छी। देखलियै छठी मैया के ताकत? बीमार छी तैयो वीडियो में स्वस्थ लगै छी। हाय हाय। देखिए, हमरा सबके घाट गाइस अभी सजायल नहीं है। ये हमरा सबके घाट है गाइस, अभी सामान सब आबे के बाकी है। हेलो। देखियौ गाइस, एकटा बात अहाँ सबसे हम कहि रहल छी। पूरा छठि के काम केलियै हमसब आ तभी फूलबती हमरा पर खिसिया है। बढ़िया बात बुझाय अहाँके? खिसी आबि नहीं, स्लो स्लो काम करी, कनी फास्ट करते तब न जल्दी। नहीं, बड वीडियो छठि देखेबै। मैया के सामान नहीं रहल, अभी तो कथी के सामान घटले। आ वीडियो बन जेतै तऽ फूलो खुश भऽ जेतै। हाँ। हाँ, जल्दी से वीडियो बनाओ तब खुश हेबै। हाँ, तेला। हाँ। शुरू करू। शुरू करू ला। हेलो हेलो। फोटो घिचला नहीं घिचला? ये फोटो के हम ब्लॉग मुँह कहाँ देखा? यहाँ के कारी देखा, एंटी लाइट में बैठल छी। कारी आदमी छी यहाँ। सन्तुसँग छैन रुमाल। यो गाइस, सब हो गेलै। ला तऽ लाइन लगा, लाइन लगा। बाप रे, दवाई बिसरि गेली खाइ ला। सपना। तऽ साथी सब ई छलै पहिल Guys, दिन बहुते के दूर है छठ के पोखरी के ओहि शूटिंग पार है, हम गीत एहि के पार छी। और दोसर दिन के सेहो हम देखायब सेकंड पार्ट में, तऽ जरूर देखब और चैनल के देखो guys, subscribe करू। पानी में जाके हुए गाइस। हम ओतऽ से लै छी, हमर जीजा ओतऽ से लै है।